मैथिलीक सुप्रसिद्ध साहित्यकार अजीत आजाद के साहित्य अकादमी पुरस्कार देल जबाक घोषणा भेलाक पछाति पहिल बेर गृह जिला मधुबनी पहुंचला पर सम्मान सह अभिनंदन समारोहक आयोजन कयल गेल। से यह खबर एहि वीडियो में सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में साहित्य अकादमी पुरस्कार से पुरस्कृत अजीत आजादक सम्मान सह अभिनंदन समारोहक आयोजन मधुबनी जिलाक खुटौना में कयल जबाक सूचना भेटल अछि। भेटल जानकारी अनुसार खुटौनाक अंबेडकर नगर स्थित डॉक्टर झम्मन राम स्मृति भवन में बुद्धिजीवी मंच आ कल्याण पथदायिनीक संयुक्त बैनर में सम्मान समारोह आयोजित कयल गेल। एहि समारोह में साहित्यकार अजीत आजाद के पाग, माला, चद्दर आ पुष्प गुच्छक अतिरिक्त आन आन वस्तुजात दऽ सम्मानित कयल गेल। दोनों हाथ से पकड़ो सर के, सर पकड़ना करनी हाथ से। हाँ यस यस, यही ना करते सर, एक मिनट सर। से एहि अवसर पर उपस्थित जनसमूहक संग अपन विचार साझा करैत अजीत आजाद कहलनि जे हम अभाव में रहितो लेखन नहीं छोड़लहुँ। से पृथ्वी से उपजल विभिन्न तरहक समस्या ओहिसँ पृथ्वी के बचेबाक लेल चिंतनक नाव पेन ड्राइव में पृथ्वी थी। जनतब दी जे कवि आनंद मोहन झा द्वारा मंगलाचरणक गायन से प्रारंभ भेल एहि कार्यक्रमक अध्यक्षता मूर्तिलाल मुखिया केलनि, तो ओतहि संचालन मैथिली अकादमीक पूर्व अध्यक्ष आ साहित्यकार महेंद्र नारायण राम केने छलाह। एहि अवसर पर कमलेश प्रेमेंद्र, चंडेश्वर खान, सोनू कुमार झा, कैसर आलम, नरेश पासवान सहित मारिते रास गणमान्य लोक उपस्थित छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखन सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत आभार। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।